आदमी आ काम पहिले चलि लेलियै। ऐ अखनी आबिते छियै पेड़े घेरे लोक सब बजै छियै लोक की कहतै बड़ी कनिया मुँह छूटल। इएह छियै अपन आंगन। रौ हाय रे बा ई केकरा लावली रौ? अच्छा लग में या ने हैं? लग में या ने कथी छै ई? पुतोह छियो के पुतोह लाभ लियो क्या के गै बाबू सब पुतोह आनली? राख ना छीटा के छीटा राख ना नीचा में। कनी दै ला माल कत देखी कहै छी। अजको दिन लोग काम करते जो न पानि तानि लए के या ने कि परे छरे छै पानि घर लए में के कर। जेबौ ई के छियौ? पुतोह छियो तोहर। तोरा अपने फुरना फुर गेला असगरे तू देख सुन लेली। आइ काल्हि के युग में नहि ककरो संग कए के जाइ छै देखे लए देखे सुने वाला सिस्टम अलग छै। आइ काल्हि डायरेक्टे देखलिए पर पसंद भेलै बियाह के। अपन लए लेली चलि एली। हाँ। गाँव समाज लोग बेर कोई किछो नहि ओ कोनो तऽ मतलब नहि माय बाप कोई कतै नहि भाय भौजाइ कोई किछो नहि। भोजे ने खेते गौआ के भोज खिएबै ने भोज गौआ लए नहि मरै छै। तऽ अपना मान लऽ लोग मरै छै कि भोज लए मरै छै? हैं? मान सम्मान भेटबे करतै ककरो बहुरिया मरि जाइ छै तऽ गौआ घरवा की करै छै ओकरा बहुरिया दै छै लाबि कऽ। अखन जे लोग चारिटा देखतियो दूटा लोग ई देखतियो अपने करऽ घरके लोग पड़तै। देखतियै तब ने नीक बात कहतियै तोरा। ई जे किया लाबी तोरा नीक कहतौ लोग? खूब नीक कहतै अपना नीक भेलै तऽ भए ने गेलै। तू पानि लए कऽ या ने झट पानि लए कऽ हम केना कहियौ? हमरा तऽ पानि लाबऽ के जाइके मने ने करै छै। हैं? तू हर हर खटखट करऽ लगली अखनिये से गया जो ने झटना पानि लए कऽ या ने। बाप रे बाप एकरा तऽ की फुरि जाइ छै की आनि लेलकै गधा नहि टांग नहि एलै हैं? केना केना करै छै ई? अपने फुरना जहाँ मन फुर छै सएह कए कऽ या तऽ की चलि एलै लए कऽ हैं? गोर लागि लियौ माँ छियै। हाय रे बा बड़ी नीक छौ माय गे। एकरा की कहबो हम? नीक छै बेजा छै मुँह देखलियै है ने? मुँह अंगना में देखबी दुआरे पर देखबी। आ गरुले ने एना करै छौ अखनिये से एकरा देह नहि लिबै छौ। टंगर छै कनी के लिबै में दिक्कत होइ छै कनी खड़गर छै लिबै में समस्या होइ छै कोनो छोट गरह के छै। जो ने तू अपन काम कर बाप रे बाप लोग गोर लगै छै लीब के ई तऽ गरुले ने हेतै एना करै छै तकरा बुद्धि की हेतै? गोर चाही एना के लगे कि एना के लगे कहुना के लगल कोन गया? कहुना के ने लोग आबै छै स्वभाव होइ छै कोनो चीज करै के ई जे ठाढ़े जे एना करै छुबै छै हैं? या अखनिये हैया एते ढिठगर छै। ओते काल खड़ा नहि हुआ सकै छै। बाबू सब ओते काल खड़ा नहि हो सकै छै। परसू चारम दिना मुल्कक पेट खराब भए गेलै पेट झड़ै छलै गोटी दबाइ देलियै देहमे शक नहि लगै छै। जब अखनिये अपने से कुर्सी लए कऽ जे बैठ रहलो रे तब तऽ ई बाप रे बाप ई तऽ जुलुम के बात छै। तू बियाह मे कथी लए हर हर खटखट करै छी गे? हर हर खटखट नहि करै छियै व्यवहार देख कऽ हम बजै छियौ। व्यवहार के बैठे बैठे वाला व्यवहार खराब होइ छै लोक दुई खड़े रहै घंटा छै। कनिया के ठाढ़ करै छै ई तऽ चट सिना कुर्सी लए कऽ बैठ गेलै। उ जमाना नहि छै माय गे जे तू सोचै छी बहुत आगू बढ़ि गेल छै। जो ने तू पानि लए कऽ अथी कर ने। बाप रे जो। बाप या कह के के जे ले लावली य हैं सबके मन के लौलसा मनी में तू राखि देली य हैं? सबके जरा बेरी पूरा देबै लोक सागे। एकटा बूढ़ सूढ़ दादी छलो या मन में कते चीज सोचि कऽ बुढ़िया राखने छै जे सुनबही ने तऽ बुढ़िया के अदम बात छै सुनि कऽ किछु नहि फुरतौ तते चीज बुढ़िया सोचने रहै। एकटा पता यऽ हमरा नाच करबै रे बाजा करबै रे ई करबै रे ऊ करबै। जाओ ने जाओ ने गोसाई घर जाओ ने गोसाई घर गोर गोसाई लागू। गोर लगा। अब इएह छै गोसाई घर गोर लगा नीक से लगियो गोर अपन देवता बड़ अंटा छै। अहिना के राखि दै छियौ ई सबमे। राखि दह उसारि देबै रौ दौड़न होइ छै तब राखै छै कि पहिने राखै ओहि छै? वखत मे पी लेबै फेर नहि ऐ खाउ। दादी के देखा देबी ने पीन कऽ रे ओ देख कऽ तऽ संतोष करतौ दादी। हैं? एतने रहतौ तऽ नहि हेतौ। बुढ़िया के एकदम से देखते तऽ बुढ़िया कते टा कलेजा हेतै छोड़ यै? करी बुढ़िया के तऽ बड़ी दुलार छी हम बड़ी दुलार। एकटा पता छलै कते मन में विश्वास रे बुढ़िया के जे हम नाच बाजा करब 10 गोरे के देखब अरिछब परिछब खाजा लड़ू के भार करब पता के सब किछु पोता करब। के पता हेतै ताहि मे बैंड बजा के साथ धूमधाम के साथ मनेबै तोरो के बुझबे ने करी। आ तू की कए लेलही य? कोना गेलै बुढ़िया खाए ने गेलियै छै कि नहि अंगना में? दादी गे दादी गे की छियै रे की भेला कनिया है? देखतै ने की कए के लाबलकै य? पोता पुतोह एलै य पोत पुतोह नहि देखलकै? कतऽ से पुत पुतोह कए के लाबलकै? से पूछतै ने पोता के कतऽ से लए के की कए के लाबलकै देखतै तऽ जी उड़ि जेतै। गोर लगै छियौ दादी गे। हैया ले रौ एना किया केलही रे? देख लिही आबै सबके खोलि लै छियौ गुमार लगै छौ हमरा। गौ मैया सब अरे बाप का ना माय का पूछली ना समाज का पूछली ई की उठा लावली गे आबि गेलै ने आब गढ़िया मे पूछैत रहबै सबके गे पहिले पूछि लेबै बियाह भेलै या पूछबै पहिले डेढ़िया में पूछबी चमड़ा तोड़ देतो लू लोग कथी लए मारतै गे तो लोग मारतो ने रे कथी के वो समाज के भोज नहीं देबी खाइ ला भोज तऽ दुइ छा खिएबै एकटा अपनो बियाह खाय धिया पुता हेतै ने ताहिमे भोज तू ने और सुनथिन और लग सुनथिन रहले केहन पकड़ले गप बजै खिएबै छै अपना बेटा के अपना समझावा समझाबै समझाबै तऽ हमरा तऽ की ने की भए गेलै गौ बा गौ एहन कोइ ने केने रहो तेहन हे तू कथी ओते भावन पसारै छी जो ने जे है के रहै से भए गेलै जो ने। बाबू, चिन्ता घर तोड़ि देबै घर लए आना बाप रे देखा छै बाप। हमरो आर के बेटा एना केलकै गौ ओहि जुग जमाना हमरा कहै छियै तऽ कहै छै ओहि जमानामे नहि रहै ओ बात आब एलै आब हम एना करबै दुनिया गै सब दादी। करै छै की जो ने जे है आब की जे करबै हो नी रहो भए गेलो लए के जो ने घर में देखै सुनै छी हा सुनतै केना की छै देखतै कन्या के मुँह केना छै लोक के बात नहि करिया लोक के हम खेप लेबै जे करऽ पड़े दू छा करऽ पड़े चारि छा करऽ पड़े चलो तऽ देखबै एक रत्ती मुँह ले बैठो तऽ देखबै मुँह इजोतमे केहन आनलकै यऽ हमर पुतोहु तऽ नीके छै आ भगवान भोग भाग दो एकरा खूब नीकसँ हैया ले पैसा ले ले नीके रह ले जा ए, उघारा ने देखबै हे ए राम खेलना कनिया तऽ नीके लागलक आ काय धाम में की करत नहीं करत था नहीं की करबै एकटा बेटा पुतोहु छै नहियो काम करतै तऽ हँ, ले, हमरे हँ, करऽ ले। पड़तै की करबै ले, ले नीक छै ने हाँ बड़ बढ़िया छै ले चलो घर चलो उठो ले हम जाइ छियै दो पता है पुतोहु गप कर दादी की टॉयलेट कतऽ छै केकरा कहै छै टॉयलेट हे दादी की टॉयलेट कतऽ छै केकरा कहै छै टॉयलेट हमरा के नहि बुझै छै कनिया हे अइया बात हे की भेलै कथी के हल्ला छियै की बात छियै कथी लौना ए ओ कनिया की कहै छ पुछहक तऽ कथी कहै छै की भेलै मम्मी कहलियै कि जे टॉयलेट कतऽ छै अरे बाप रे बाप टॉयलेट हम नहि बुझै छियै ककरा कहै छै टॉयलेट टॉयलेट नहि बुझै हमरो के जमाना मे नहि रहै टॉयलेट टॉयलेट के थाहे ने बुझै छै कतऽ फरै छै की कोना बनबै छै की की करै छै नहि करै छै हमरा थाहे ने छै टॉयलेट टॉयलेट हम नहि बुझै छी टॉयलेट अते जे बाप फरै सामान छै। देबे केलको आ एकटा बैग मे कहिता हमरा टॉयलेट कस के दए देती तऽ अपन काम करतन टॉयलेट लए हे कऽ आँय? भगवान ए की करतै टॉयलेट केहन गेलियै की करतै कतऽ रहै छै टॉयलेट नहि रहै ए, छै की करतै ई? टॉयलेट कोनो चीज नहि छियै आ कोनो गाछी मे फरे वाला फर नहि तऽ छियै कते टा रहै छै अते टा अते टा के रहै छै ई सब एकटा गप कहते ई सब झाड़ा पखाना करे लए कतऽ जाइ छै ए मुलका हमरा के झाड़ा फेकाना करे ला बांस गाछी ओना झांटी झूटी में जाइ छियै खेत चौड़ी बाध में जाइ छियै एकटा गप कहते तऽ हम एलियै काल्हि आइ आइ बियाह करके एलियै ने हाँ। आइ से एना कऽ अंगना मे लड़बै तऽ लड़ देतै केना के लड़ऽ देबऽ नहि लड़ऽ देतै ने नहि तब एना चाही ने हाँ तब तखनी के लोग मुंह नहीं देखना चाही कन्या के देखना चाही हमरा नहि। जमाना में नहीं रहे उ नहीं बुझै छियै फरे वाला छियै आ कि घोघ की घोघ छियै? करना चाही आ झाड़ा पैखाना करे ला चौरी में लोग के देखाना चाही हाँ चलो ना चलो तखनी चलो ना हमें नहीं जाए छै चौरी उ तखनी के घर काटे छै तब इज्जत पुतोह के नहीं देखना चाही इज्जत अथी चल जेतै आ झाड़ा पैखाना करे ला चौरी चाचा ए अंगना नहि भभकतै ए अंगना नहि भभकतै उ ओतऽ दुआर बथान पर बनबै छै लोग घर ना है तऽ की गे की क्या के लागलको बेटा गे हमरा आर ओते भुजा भरली बुढ़िया खाइ छै रोटी बाटी पका के दै छै खाइ छै दरबर दाना चलि जाइ छै ओतऽ पछुआर मे ओहि झाँटी मे आ तू घरे मे खेबह घरे मे हगबह उ एकटा घर दुआर के रहै सफा छै। सुथरा भनसा भात कए के राखतै उसैर के राखतै आ कि ओहिमे झाड़ा फिरतै गौ बाबू कोन गाम में चलि एलियै गो की भेलो मैं आगे कुछ नहि बुझै छी ई तऽ कहै हमरा टॉयलेट आनि दे कतऽ जेबै आनै लए ए यहो ने बुझै छियै कोन गाम में घर हमरो के यौ पूंजी ओहि टॉयलेट में की करबै फंसा के हमरो के ओहि एकदम मुल्का फुलवार छै खसा मैं गे हैं? ना ना तू ना ले चल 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 लोग धब कन्या के बाड़ी झाड़ी लऽ जेबै चौरी चादर लऽ जेबै तऽ लाज नहि हैत अहाँ कथी के लाज हेतै? चल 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 जाओ ना ए, हे हट नहि जाइ छियै, बनबै हम नहि जेबै हम। बनबै के रहते हम बनेने रहती ओ भव कहिए द्वारा नहि बनबै छियै हमर माय कम गंदा छै कम भभकैत रहै छै टॉयलेट ए ओहिमे जाओ ना जाओ ना माँ ना ना जाइए यै कोन ठिना आनि लेलियै हमरा टॉयलेट नहि बना देबै तऽ हम नहि रहब से कहि दै छी हमे टॉयलेट हम बना देब समय दियौ कहिया? एक हफ्ता टाइम लगतै ताबत तक तऽ गाछे बाँस मे करऽ पड़तै टॉयलेट आब की करबै गो ले चलो, चलो। बाबू जा तऽ पड़बे करतै ए 5-7 दिन मे बना देबै तऽ बना दिअ 5 दिन दै छी हाँ पाँचे जा, छओ जा, दिन जा, हम बना नहि बना देब देबै तऽ हमे नहि रहब हम चलि जायब अपन बाप हेतै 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 जा देखलियै हमरा घर मे देखना छै कि नहि केहन छै टॉयलेट बाथरूम सबटा टॉयलेट रहबो करे तऽ हम बहरे मे जाइ छलियै हमरा ओहिमे नहि नीक लगैत रहैया दम फड़फड़ाइत रहैया आदत जा रहा तो से आने पर पेट में एकरा दर्द करि देने छै चलो चलो ले चलो दो ले ला लै छियै मम्मी हाँ ओतनी पानि हाँ जाड़ा महीना छै बेसी पानि नहि छुबऽ पड़तौ आबऽ ओ आबऽ बाबू सब कोन दिना चलि आबऽ ने की ले चलो चलो हे हमे ओना चल लड़न चलो चलो हाँ हाँ आरो बा प्यारा छै ओना चलो ओना लो लड़ते बोलते ओना कतऽ जेबै ओना चलो ने ओइ भीतर। ककर बाँस छियै हाँ ककर बाँस छियै अपने बाँस छै चलो चलो ओना से तऽ अपने छियै हाँ। तब से 50 टा बाँस बेच लेती तैयो टॉयलेट भऽ जेती हाँ तऽ हेतै ला ए की करै छौ ना ओना ओना चलो ओना देखी रस्ते पे कोना कोना करै छै ई सब ए लोक से एते जा ना झट झट के हे ले बैठ ए लड़ो हम नहि जायब बेसी दूरा छोड़ दियौ ना रास्ता पेरा में तैयार हो चलो चल कने दूरा रहले कतऽ जेबै आब कनिए दूर रहले और चलो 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 हमे नहि जा सकब बेसी दूरा हमरा पेट में दुखाइ छै हम नहि जायब बेसी दूरा चलो चलो आप कने दूरा रहले ए नहि जायब हमे हमरा बेसी दूरा हम नहि कने जायब दूर रह गेले चलो चलो एतना हमरा रास्ता पेट में पेरा दुखाइ नहीं छै करे चलो चलो कोन गाम घर में चलि एलियै चलो, गौ चलो, बाबू चलो। नहि जायब हम आब बेसी पेरा दूरा पर पेट कना दुखाइ छै करो पेरा लोक के बाँस से जा ना झट दऽ कही ले ले एतना करो कतऽ चलि एलियै गौ बाबू ले करो एतना बैठो लोग बे देते कतौ गो कोन बाँस काटबै नहि काटबै मर तोरी के ए की भेलो तोरा के करती बात के विचार नहि करै छी हाँ की करबै उठा है कनिया तोरा के बात के विचार नहि करै छी करती की भेलो से एकटा बात कह तऽ ई सबटा ई एक दू चारि कट्ठा मे जे हम बाँस लगेने छियै आ तोरा कहै छै जे धन सम्पत्ति एते देखबै छी काल्हि जे कनिया एलै तकरा तू ओहि बाँस मे लाबली आँय बाँस के तऽ ऊँच कए कऽ राखि देलकै सोझे की भेल छै आ की भेल छै की भेल छै की करबै पेट में एकरा दर्द केलकै कनि हौ, की पेट में दर्द करतौ तोरा कतै छी ने गरीब दुखिया छै हमरा आर की करबी गो खाइ छी ने खाइ छी ने गरीब दुखिया खाइ छै तऽ यार जोड़िए वएह पुतोहु के लाबली जबरदस्ती पुतोहु के कए के लाबलियै। लाबलकै टॉयलेट टॉयलेट बनेबे ने करै छी आ पहिने बियाह हेरो बनेबै आब रे की बनेबी तोरा के बाँस में याल नहीं जाइ छै कोन बाँस के काटबै देखी तऽ एकोटा बाँस में याल जाइ छै गोरती तोरा के विचार के नाम के चीज छौ कि नहि छौ बना लेतै हमरा आरके अंदर नहि छै तऽ जानिए के नहि छै विचार ने उ छोड़ा जे छौ एकटा उ रम खेलना धए के मुँह पुरखी केना घुरते रहै छै गाम पर हम है तऽ हम है कोइ तऽ रमखेलना के कहै ने सकै छै कहै ने सकै छै, आ की ये कहबै? बेटी पुतोह आनि लेलका हमरा आरके की की ने करबैया की ने करबै की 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 करबै आइ दिन से तोरा के देख लेलियौ ने तऽ फेर तू कहिया लोग बाँस गाछ में कतऽ बाँस टांग रोपे जगह छै कतऽ रौया नहि किछो कहबो बेजत नहि कर की ने बेजत करबो चुपे तोरा चाप तऽ इएह हमरा सब लए दिन कऽ ताकैत जेबै। रहै छी जब बेजत हेबी ने तब बुझबी जे की करऽ पड़तै की नहि करऽ करबै पड़तै ओते लोक के नहि जनाबी अखन लव धव कनिया छै की लोक के नहि बुझतै जनेतै? की कहतै जो जो तोरा तोरा घर जो चुप रह अखन इज्जत कतऽ गेल अखन की करबै अखन इज्जत कतऽ टॉयलेट गेल? बना ले बरे तब करिय नहि बनेलकै तऽ हम की करबै बेटा के तऽ एकदम अथी बनाना छै घर जुजबा अखने इज्जत कथी नहि आ भेल अखनी कोनो दशा दिमाग नहि होइ खराब छै लोक कऽ के देखलक तऽ जाइ छियै छोड़ा के हम जे कहबै आब अखनी कतऽ गेल लाज शरम नहि होइया ले ले कथी ले छै ले ई कथी छै ये खाना रहिया के ये तोरा के ये कथी करै छी सब दिन आबै छी तोरा के हमरा बात बनेबै तऽ हम नहि रहब जाइ छी हैं की करबै लव धव कनिया से पेट में दर्द जाइया पेट में टॉयलेट दर्द बनाबे चल गए। तैया हमरा लाबै लए जायब अरे बौआ जे भेलो से भए गेलो की करबी छोड़ दे आब गलती एहन एहन बात रहतो ने चारि गोड़ के बैठेबो हम काल्हि एरो नहि से रे बात बा बुझि एरो गेली। हे नहि नहि दिमाग नहि खराब नहि बैठाइए कर नहि बैठाइए बात करे ले जो दिन जो से नहि एतै नहीं आबै छै अरे नहि तो जाहि दिन कते बास में बेटी आबै छै पुतोह तोरा के के घर शान जो देखेबी लगमे जो एखन अढ़ैया के राखने छी कथी छै की दे करतै छौ पेट में दर्द दे छौ संठी न है तऽ खाइ छी अंधून आ सेटा हमरा बाँस में आबै छी घिनबै लए निकल निकल तोरा के। आइए ओहि छोड़ाके हम देखा छै ओहू छोड़ाके जे बुझतै की भऽ पड़ै। बाबू नहीं रहे वाला छै सबके अंगना घर में नहीं रहबे हमें कुछो भी तो जानो नहीं रहबे कथी लए तू एना करै छ कथी लए नहीं रहबे हमें नहीं रहबे कहै छै की ओहिना होइ छै आब बनेतै टॉयलेट की ओहिना कहलकै रहतै। अखनी ओ तऽ देखलकै मरद भए के की सब कहलकै तऽ कहलकै कहलकै ने इज्जत की करबह प्रतिष्ठा। हैं आब जब किया के तोरा लाइव लेलकौ कहै आब बनेबै रसा रसा ने बनेबै कोनो चीज होइ छै स्थिर से नहि कहै छै की रह ना कहै छै की गाम घर के लोग कहै छै कि जे गाम घर के लोग के बहुते इज्जत रहै छै प्रतिष्ठा रहै छै बाजार के लोग बड़ी अथी रहै छै आ बाजार आजार में केहन स्टैंडरी रहै छै आ ई गाम घर के लोग के इज्जत खाली कहै लए रहै छै आ बांस झाँस में लब धब कनिया के लए जाइ छै आ लोग से बात सुनबै की भेलो माय के सकरी वाली के कथी भेलो कथी ले चिल्लाइ छौ ओते? चिल्लाइ छै कहि दियौ, कहै छै, कथी लए? नहि रहबौ हमरा टॉयलेट नहि बना के रहबौ। किया ने कोइ बियाह केलकै किया ने लाभलकै हम नहि हम रहबौ नहि हमरा रहबै, पेट आब हम दर्द तऽ करैए जेबे करबै, पेट रहब मे दुखाइए कते हम बाहर भीतर ए, जेबै आब तऽ मिस्टेक भए गेलै हमरा घर द्वार बनबै से पहिले टॉयलेट बनाना कहै चाही कि हम घर द्वार बना लेलियै टॉयलेट घर बना देखै तब लेलियै। घर बनैते तब बियाह करितियै हड़बड़े मे भए गेलै तऽ 5-7 दिन के टाइम लेने घर में छियै ने लागल छै ओना एलईडी आ फिट छै आ टॉयलेट टॉयलेट की कते रे बा बदल छै। समाज के नहि पूछला पर है की बेजत माय बाजार के छियै सकरी के पूछै छियै छै तब टॉयलेट जाइ छै नहि पूछै छै तऽ नहि जाइ छै ओना से। बुझने न रहे अपनो के चलै छलो बाबा नहि ओ तऽ सकरी के छियै शहर के छियै तऽ बुझतौ ने सब आ बात तू बुझैत रही ना कि हमहूँ टॉयलेट रे टॉयलेट में नहीं झाड़ा फिरै छियै हम बड़ भवकैत रहै छियै हमरा दम औनैत रहैए ओहिमे से तऽ अखने आ नहि बाँस में नहि भपकैत रहै छै निहारैत जे रहै छै बाँस में तऽ निठा से निशिया निशिया झाड़ा फिरै छै लिअ ठीके छै नहि ओते तकलीफ नहि हम नहि रहब एके दिन के जे हम रहबे ने करबै जाबे टॉयलेट नहि हेतै ता रहबे ने हम खेलना छै रे की भेलो रामचंद्र भैया ले कह तऽ इएह सब छै आबो बैठ बैठे वाला तू रह देने छी की भेलो कथी ले तू आँय? की भेलो अखनी बांस काटे गेलियै बांस में सोझे पूरा एकदम घिनायल छै एतऽ से ओतऽ अखनी स्पोटे पकड़लियै तऽ घिनायल छै तऽ ओकरा हम कथी करबो कथी ने करबी टांग राखबै के जगह नहि छै बांस केना काटबै टांग एते नहि राखब बिल्डिंग ना। बनेलही घर में फूल फाल चारू बार लगेलही आ टॉयलेट बनबै के लुरि छौ ने पैसा छौ ने खाइ छी ने हो सब कुछ छै ओना के बजै छ तू केना नहि बजबै की नहि बजबै चलि गेलै एक दिना भेलै एक डेढ़ पौआ के केलकै तऽ केलकै अढ़ैया के अढ़ैया पसारि देने छै रे कथी छियै देह में दशा एकोटा खोराकी के उठबै छै ओ हम जानै छियै ने लेकिन तऽ खोराकी उठबै छै तऽ ओकर धान जे उपजली तऽ बखारी राखै वाला बनेने छी ने हँ तऽ ओकरो राखै वाला बना ले तकर बाद जाके जे गाम घर में सबके टॉयलेट मिल गेल एक जे कनिया के मुंह नहीं देखना आबो ए की करबै बौआ धर तू तऽ बलो से बल ओते बजै छ बुझल बलो से बल बजै छै जान के तैयार भए गेल चौके में बियाह भेल छै ने बुझल आइ जे दोसर कोई रहितियै तऽ तोरा अंगना छोड़ दोसर कोई रहितियै तऽ कुड़हरि से चीर ने देतियै से बात तू बुझि ले बुझना रहितियै बियाह करबै तऽ टॉयलेट बनेतियै धरफड़ा के ले आनलकै उठा के आब कहलियै आइ दिनसँ तोरा लग नहि जेतऽ कोनो बात आब रो सब अपन प्रतिष्ठा अपने बचबऽ पड़ै छै अपन लाज अपने बचबऽ पड़ै छै राति लाबलियै राति साँझ में एबे केलो सुनबे केलियो या हाँ। कुछ समझ ली तऽ नहिये ककरो नहि तऽ तोहर तोहर साला कनि ओहि देता जे ठीके छै लेकिन जे कनिया के मुंह देखलियो हम अखनी तक नहि देखला आँय? नहि देखला आ तकर सब कुछ देख गेलियो है चुपन हो तू तऽ और घिनमा घिन करे वाला घिनमा घिन करबे तोरा कहै छौ टॉयलेट बना तऽ बना न तऽ हमरा टाट लगेबो आब तुम आ घरे में खैया घरे में हग है तोरी में तोर के दैयो आब की करबी आंख में अंगुरी भोंक दे हमरा हे हाँ बना अखनी बेजत बेजत करै छै तू चिलेब ह लटका हेतै कोनो काम कैल समय न लगतै हमरा बाड़ी नहीं जिया हमरा बांस पीट में नहीं जिया की देखियौ, ओकरा बाड़ी कथी लए लए गेली तू नहीं जिया हमरा बांस हमरा में नहीं बड़ जिया दर्द केना यऽ एकदम पेट में दुखाइए बड़ दर्द केना यऽ सुलबै नहि खुच खुच कतबो टेर टूर के माथा धरि लए गेलै ने दुआरे अरे सुखै तीमन केना रही राति खिना सुखैत रही न रही दुआरे बतना घिना देतियौ सुखै कथी खरान खरान भऽ गेल छलै सुखै से रामचंद्रा भैया हाँ तू कहि देलह ने ठीके छै दू चारि दिना हमरो आब लग धक परिवार छै आ कल ओते जाय एते दिना भेलै दू चारि दिन लए की हेतै एक हफ्ता के भीतर में हम सब काम कए लेबै आठम दिना तोरा बाड़ी झाड़ी चलि जाय बाँस पोस तब तू हमरा अभिया 10 टाका 8 दिन के तोरा नहीं 10 दिन के टाइम भेलो लेकिन वो अपन व्यवस्था अपने के आब हमरो नजर खुलि गेल भैया बुझल हाँ। जे कनिया के राति लाबलियै सौंसे टोल में कोई ने बुझना हेतै लेकिन ओकर तू गुदरी हमर चोरी- नहि भेल है? खुद तू गुदरी चोरी से गर्लफ्रेंड चोरी तक ओकर बात बुझि तऽ गेल की करबै तऽ? देख लेल सब चीज से हम शिकायत यदि आइ 10 दिन के भीतर में गेलो तऽ हम 4 गोल नहीं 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 ई बुरा बात छै सही में आइ महसूस भए गेलै जे अपन घर के इज्जत अपने झाँप अपने झाँपा पड़ले ठीक छै हम कोनो भी ओहिसँ हालत बीमारियो विकसित होइ छै टॉयलेट हम बनेबे टा करबै तोरा मौका नहि देबो अरे तोरा जो न अरोसिया परोसिया छै एकरा सहल नहि होइ छै चल हे नहि ओकर तब